अहाँ सबके स्वागत अछि हमर यूट्यूब चैनल पर। काव्यालय के सातम कड़ी में आइ सुनब कविता मचल छै हिलकोर। स्वर आ रचना राघव रमण के छनि। सुनल जाउ ई कविता मचल छै हिलकोर। नमस्कार, हमर घर मधुबनी जिला अंतर्गत अंधराठाढ़ी गाँव भेल। सम्प्रति हम दरभंगा में निवास करैत छी। प्रस्तुत छी लऽ कऽ बाढ़ि पर आधारित हमर ई कविता। मचल छै हिलकोर पानिक बहैत रेत, खत्ता डबरा अंगना डूबले डूबल इनार आ खेत। मचल छै हिलकोर पानिक बहैत रेत, खत्ता डबरा अंगना डूबले डूबल इनार आ खेत। टूटल बांध बाट धसल चहुदिस बस बस पानिक प्रकोप। टूटल बांध बाट धसल चहुदिस बस पानिक प्रकोप। कियो चढ़ल अछि गाछ केर ऊपर कतौ सुनल लोकक लोप। अंगना बनल अछि कमला बलान दरबज्जा गंडक केर धारा। अंगना बनल अछि कमला बलान दरबज्जा गंडक केर धारा। खेत में बहत बागमती कोसी सब दिस पानिक अधिवारा। करत की लोग एहन विपदा में, करत की लोक एहन विपदा में, धय कऽ बैसल हाथ पर हाथ। ताकि रहल अछि मेघक सीमा चिंता तुर मुरेठा बधने माथ। भूख प्यास सँ व्याकुल सब कियो पानिक मध्य कय रहल निवास। भूख प्यास सँ व्याकुल सब कियो पानिक मध्य कय रहल निवास। हे भगवंता हेरू सबके एक आब अपनहि केर आस। हे भगवंता हेरू सबके एक आब अपनहि केर आस। धन्यवाद। केहन लागल ई कविता? अहूँ यदि अपन स्वर में और अपन रचना पठबऽ चाहै छी, हमरा कमेंट बॉक्स में कमेंट करू और एहन एहन रचना सुनै लेल नीचा सब्सक्राइब बटन के जरूर दबाउ ताकि नव रचना के नोटिफिकेशन अहाँ तक पहुंच जाए। दिया अब हमरा जाय के अनुमति। अगला बेर फिर कोनो नव रचना संग हम पेश आयब। नमस्कार।